दीदी भीना जे छै लॉकडाउनमे एक महीनासँ एहिठिना बैठि कऽ खाइ छै। हम जोहो टाका कमा कऽ आनै छियै कतहुसँ, नहि तऽ लेबरमे खटियै तऽ 500 टाका होइ, ओ आइ काल्हि ओहो बन्द भए गेल छै। एकरो एक महीनासँ एहिठिनासँ घुसकल नहि छै। ओहिसँ तऽ आइ भगबऽ पड़तै हमरा, जाहि हिसाबसँ भगबऽ पड़तै, चाहे नीक लगो या बेजा लगो, ओकरो आइ भगेबै हम। बर्दाश्तसँ फाजिल भए गेलै हमरा। जा। कहू तऽ आइ 2 महीनासँ एहिठाम बैठल छी। घरपर माँ आरके की कहैत हेतै? ओहिठाम लोकके अकछ लागैत हेतै जे ससुरारिमे कतेक दिनसँ बैठल छी। बात से नहि ने छै। जेबै तऽ जेबै केना? हमरो के तऽ रहैके मन होइ छै से। हँ, ककरा, लेकिन तैयो केना जेबै से सोचलियै अहाँ एको बार? तब ने एहिठाम एतऽ छियै। कोनो हिसाब किताबसँ कहितियै ओकरा। तऽ फोन करि दियै ने। आब कहू, एहिठिना केना हेतै? ओतहु धियापुता हेतै, माय बाबू से ओतहु खिसियाइत हेतै, छोड़ा ससुरारि गेलै, ससुरारिएमे छै। आ एहिठाम ओहूठामके स्थिति तेहने छै, ओहूठाम तऽ की? रहैके नहि नीक लागै छै। तऽ की करबै? पैदल जेबै ओते दूर, 4-4 घंटाके सफर करबै? तऽ चलू, हम तैयार छी। गे दाय। हँ मियाँ, बैठू मियाँ। अपनो बैठ रहै छी आ मेजमानो के बैठा दै छी। हँ। बैठ न तऽ बात करियौ। बैठबै केना कऽ? लेहेतै सोनेतै खेतै पितै, दुआरो बथना बैठतै, कतहु बुलै लए नहि जाइ छै। ओ सबमे घुरतै तब ने मन ठीक रहतै ओकरो। हँ। एकरा तऽ कहै छै बुलि आबू, वएह कहै छै हम तऽ पहुना छियै टोल के, केना जेबै, लाज लागै छै, से कहै छै। की कहियै हम? लेहबा सोनेबा, साड़ी देखी तऽ सब मुँह कान हँसी केहन मजाक करि चोची भए कहै गेल छै। छियै। देखी तऽ पहिने केहन से लगै छै। सवाल नहि ने छै, टेंशन नहि छै ने। घर कते दिनसँ एहिठाम छै से पर लगाउ तऽ अहाँ तऽ मैया माँ बाप, माँ बाप अहीं लग छियै समझाबू तऽ। ने। देखू की की बजै छै। कहै छै 2 महीनासँ एहिठमा छियै। आ कहू तऽ हम कथी के पकड़ि के राखने छियै? एते गाड़ी साड़ी बंद छै, सब चीज बंद छै, तब ने एहिठमा कथी छियै। पर जेबह से कह तऽ। तू एना जे बोलै छह, जेबह कथी पर? आ जेबो जे करबह, कहै जे ओना पकड़ि लेतह आ पकड़ि लेतह तऽ 14 दिन कहै छै, 15 दिन राखै छै ओहि। से बात नहि ने छै माँ, यौ ने सोचऽ पड़ै छै ने। असगरे कमाबै छै ओ आ ओकरो कमाइ बन्द भए गेलै। आखिर ओ की सोचतै जे हमर दीदी भिना जो केहन छै जे एहिठाम बैठ कऽ खाइ छै? ए हे, ई कतनो ने बात सोचै छियै। बा, ई बात तऽ अहाँ बड़का बात कहि अरे देलियै। सुन, ओतेक नहि सोच। जाबऽ लहाबऽ सोनाबऽ के खा के पियऽ के, बुझलह? सम्पत्ति हमर छी। बेटीके हम नहि जाय देबै एहि हड़तालमे, एहि लॉकडाउनमे हम जाय देबै कभी बेटीके पकड़ाबै लए पेड़ामे? टेंशन अपना नहि लिअ। घरमे छह तऽ टेंशन कथीके छै? अपनो घरमे तऽ बैठले रहितह ने। टेंशन नहीं लिए, जाओ घुमि आबू, जाओ टोल घुमि आबू, जाओ। ओतेक नहि सोच। जा, उठ, घूम फिर, मुँह हाथ धो, फ्रेश हेतै, खेतै पीतै। बाप रे बाप, की करी, टेंशन। ई तऽ हमरो बेटीके दिमाग चाटि कऽ तू खा लेबा। तोहर दिमाग ओ चाटि कऽ बैठल रहै छै, वएह गुना भाग करैत रहै छ। तोरे टा ओकरे टा लिए हड़ताल भेल छै, एना लॉकडाउन भेल छै कि सब लिए छै? छोड़ ने मैया, अच्छा, बुझि ठीके गेल। छै बैठ माँ, ने, या चलि ना जेबै बैठ हम। ना। चलि जेबै घुमै लए। हाँ, जा, जाओ। घुमि आबऽ। आब जाउ, कोनो आओर गप छै, कोनो कोनो गप करि लेब। ले, हम जाइ छियै करऽ गप। ले, अहाँ जाओ, घुमि के आबू, जाओ। जा तऽ हम नहि देबऽ अखनी दुनू टाके। आरो तोरी के हम कहै छी मैया। पकड़ि लेतै, भीतर कए देतै, तुरंत ठनका देतै। गप छै ने, आओर गप सुनू ने। माँके सामनेमे नहि ने गप करि सकबै। कथी? आब की भेल? ओहि कता की सब बजै छलै से सुनलियै? कथी? शायद कनि कलामे सुनि लेबै। कनि कला बैठियौ ने तऽ अपने सुनि जेबै, बुझलियै ने? सुनती तब ने। की कहै लए चाहै छी? कहबै तब ने बुझबो करबै। नीचोमे ताकलियै, नहि भेटलै एकरो के। कतऽ छै, नहि छै से। रूममे ताकलियै, रूमो आरमे नहि छै। शायद छत पर ने हवा तवा लगबै छै। हमरा तऽ माथा एकदम के कथी एकदम छै। हैया एतऽ छै बैठल। बाप रे, कहबै, कहि देबै तऽ की भए जेतै अहाँके? सुनि लिअ। ओ बिनाजू, ओते हल्ला करते सुनै नहि छ? हल्ला करिते आबै छै। बैठ ने तब ने कहबी की बात छै। सब छै रूम तूममे ताकलियै, नहि भेटै छ। गर्मी कते छै, नहि देखै छियै? रूममे की करबै बैठ कऽ? खेल। खेलियै। आइ भेना सबके कोन काम पड़ि गेलो? बोल जल्दी। देखो एना तो टेंशन हम छै हमरा कहै छियौ सबके। एकटा बात, तोरो के अपने नीक लगै छै ई बात से? की? आब तोरो के 1-2 महीना से एहिठिना छ छ ने? आँय? हाँ। 2 महीना से छ। आब हमरो कमाइ धमाइ तू बुझिते छ। नहि कहैत रहियै हम, कए दिन तक कहली बात तोरा, चाहैत रहियै, लेकिन कहियो सुनलियै? फेर फेर कथी? आब चित मन बुझैया अहाँके? हम कहै दे दे ने सुनैत हमरा रहियौ हौ। आओर सुनैत रहियौ। कहैत रहियै से आब कहबै तऽ फेर की सोचतै? बुरा नहि मानिहे, बुझलह ने? लेकिन हम तोरा कहै छियह, ई कथी कहै छै, जब 2 महीनासँ लॉकडाउन छै, थाहे छ। बुझि आ गेलियै, 2 महीनासँ बुझि गेलियै। तोरो के एहिठिना छ आ हमरो बुझि के गेलियै। कमाइ धमाइ, चुप न गे। हे। बेचेमे टोकि दै छी। बीचेमे टोकि दै छी। कथी कहै छै जे 2 महीनासँ तोरो के एहिठिना छ। हम पाँच उ खुलल रहै लॉकडाउन पहिले, नीक रहै तऽ 500 टाका कमाइयो के आनियै तऽ खाइयै। अखनी कतौ जेबै कमबैयो लए? आँय दीदी, कतऽ जेबै हम कमबै लए? तोरो के 2 महीनासँ एहिठिना बैठ कऽ खाइ छी। हम कतऽसँ आनबै, कतऽसँ जोड़बै? कह तऽ तोही। अच्छा। एहिसँ हमरा नीक- सबके की नीक लागै छै? तोरा एहिठाम बैठल छियौ, आब तू यहाँ सोचतऽ। कथी ला बैठे तोरा था नहीं छौ? था छै। आ तऽ कथी करिए तऽ? लेकिन आब अपनो तोरो के अपन व्यवस्था कर ले। ए चल। सुनलियै? तोरा चिन्ह गेलियो, चिन्ह गेलियो तोरा। आब तू जे सोच। अपन भाय भाय के तू एना बजै छी न, चिन्ह गेलियो आब तोरा। तू रुक। तू जे सोच। एहिठिना नहि, कहै नहि, छै अहाँ सुख सही में कहैत सब रहियै। साथी, दुख में ना कोई। नहि, अहाँ सब सही कहैत रहियै ने। हम अहाँके कहैत रही कि पैदल चलबै तऽ चलू, कहलू कि अहाँके हाँ, हम जा सकै छी तोरो को मजा से। तोरो देख लेबो, रुक न, तोरो दिन ये तो की साहेब साहेब अल्ले ई सब तोरो के के दिन एकरा नहि रहै तोरो छै। के जे सोच, बुझली ना? हम की करबो कह तऽ। जो न, तोरे तऽ घर नहि छौ, माइयो के घर छियै, बुझली? हमरो माइयो के अधिकार छै, हमरो ले अधिकार एक ना कमा कमा नहि ने खिबै छौ तोरो के, हम ने कमा के खिबै छौ गा। की हमर घर आबै छी तोरा भुखले राखि दै छियौ? तो तोरा घर में जाके 2 महीना हम नहि बैठ के खाइ छियौ ना, बड़ खाइ खाइ छियौ तऽ 2 दिन खाइ छियौ। लेकिन देखी भाई, ई बात तू गलत बोलली। ऐसे नहीं भेना जो तू ड्यूटी पे ला जती, काम काज में ला जती, कोनो कोनो काम कर काम अखनी हमरा तऽ तऽ आगे की कहै छौ छोड़ा? काम तऽ बैठ भेटै तऽ छै। भैया, बैठ जेता। काम तऽ भेटै छै है ना अपना, ओकरा हम एगो कतऽ सुना। लाके काम करबै ला? बैठू। हाँ, तो द्वारा तोरो के दू अपन लंग भरि तऽ हम ढंटा नहि टांग। अपन देखै तऽ छी नहि भैया? द्वारा ढंटा टांग देखै छी जो की कहै छौ ई? देखै छी? की कहै छी तू? कहै छियै। कनियो लाज नहि भेलै भेला जे कह एकरा कहै छै कि 2 महीना से बैठल छी अहाँ सब, खाइ छी एहिठिना। देखू तऽ, देखी तऽ मैया, ई सब बोले के रहै एकरा, हमरा कहती, कान में कहती, हमरा कहता एकरा अगाड़ी कर। कनियो लाज शरम नहि भेलै एकरा? मेजमान के अगाड़ी में जे कहै छी, कन्हो बुद्धि एहिमे छौ कि नहि छौ? बुद्धि रहती तऽ कथी इएह दिन बुद्धि देखती। आपा तऽ तोही सोच तऽ जे है कमे धमा के राखने रहियै सोह पार भए गेलै। चल, उलहन देतै ने ई रे। आ उलहन तो जे करो, की करबै हम? मतलब हमरा आरके नहि रहत बाप, सएह ने? आब जे सोचू अहाँ। हम तऽ कहै छी चलू जे चलू। गए। छोड़। मरल हेतै हम ने अपना कमे के आरके। राखने छियै हम, जहिया ई हड़ताल खुगतै कहिया कमे कमे तू राखने छी? कहिया कमे नहि कमे जा। राखने छी? नहि जा। कहिया कमे कमे राखने छी तू? घर जोति के कोदारि पारि तऽ के। कथी तऽ लेबर में खटि खटि कम कमे कमे राखने रहियै, सैटा 2 महीना से बैठ के खेलको। मैया है, अहाँ सब झगड़ा नहि करू ऐसे नहि। बखार हमरा सबके लग जा जाइ छौ दियौ। खोखी। नहि जा देबौ गे, कतौ ढोकि देतै, पकड़ा देतै एकरा। नहि, कोइ नहि, जर लगै छौ। बुझतियै तब ने, बुझतौ अहाँ तब सब ने। अपना में माँ झगड़ा नहि करू। एहिठाम से क्या बेर अकरो जर लगलो, ओकरो जर लगलो, हमरे पैसा के दवाई दारू करै छी, जो हो कने मने पॉकेट खर्च हो तू हमर पार कर। अरे, एहन भितरी केना के भेलो चंदा? कोन केना के कसाई भेलौ? भाय भाय झेपते के हो। की हमरा कोख में जनमल ई? तो सुखो बैठल छियै ना? दुखो बैठल छै कि हे, सुखो हम बैठल ओते छै? हम तोरो के वैरायटी रामायण पाठशाला हम नहि बुझै छियै, ओकरो एक तऽ कहि दे। देखियौ, चाइना के सब चीज नकली भेटै छै आ ई बेमारी से अपन जानतै, ठोकतै कि मरतै, जे मन से। ए, हमरा बेटी जमा के ढोकतै कि मारतै तोरा छाती? ए, ओते हम नहि बुझै छियै। नहि जेतै, नहि जेतै, नहि जेतै, नहि जा। ए चलू। जेतै। चलू, नहि रहबै एहिठाम, चलू। जाइ छियौ मैया, छोड़ि दे, बहुते बहस करै छी तोरा सबके, झगड़ा नहि चलू चलू। करा। कपड़ा आर कतऽ यऽ? कपड़ा आर लिअ। मैडम, बात माना ना। छोड़ो नहि ना, जा छोड़ो। हे बहुत। एकरो दिन ये तऽ एकरो देख लेबै, छोड़ि दियौ। हमहूँ आबै छी तोरे गाम में। जो ना, आइ घुसे देबो तोरा डेरा में। तोरा तऽ झड़ के तौ ने दागतौ ने तू ढुके जगह देबो तोरा हमर गेट के भीतर में। चलू चलू चलू, नहि चलू रहबै तऽ एहिठाम, चलू तऽ, हम तऽ अहाँके कहै छी पैदले चलू, चारि दिन एना सुने ना मेजमान, हे बात माना ना, नहि जाए। आब की सुनबै? लॉकडाउन छै। बहुते मैया, बहुते सुन लेलियै। आब तऽ बहुते बहुते दिन से कहैत रहियै, अपने कहैत अरे रहियै चलू कथी लए चलू। रोकै छी? ध्यान दे तू। हमरा की आब देना तऽ भाई मारे टा खाय लए रहि गेलै बाकी। माथा दालि भात तरकारी बहुत खा लेलियै। कर दिन जे घर तक कहियो जतौ देख चूर पानि दुआरि पर एकरा। हम नहि देतै, नहि देतै। नहि आबी। हम एकर नाम कसाई नहि छियै, लेकिन चलू, चलू, तैयो चलू, देख लेबै एकरो। चलू। चलू, नहि कानिया मैया, बैठल रहियै नीक से, झगड़ा नहि करियौ। कते मेजमान गजन करते छोड़ी के गेलै, एहन समयमे कह देलक घरसँ नहि बाहर छै रे। आब तू फैलसँ रहिया, बुझली? जहिया तू हमरा बेटी जमा के एहन समय एहन दिनमे तू घरसँ निकालली एहन हड़तालमे, तहिना तू फैलसँ रहिया, फैलसँ खइहा। जाइ छियै हमहूँ अपना नैहरा, चलि जेबै, मुँह नहि। तू कतऽ जेबही? तू कतऽ चल गेल? तू तू कतऽ जेबही? तू तू तऽ अपन गेलै। अरे सुन, अरे सुन, तोरा हम कहै छियौ एकटा गप। बैठ, तोरा कहै हमरा छियौ। बेटी के उलहन सब पजरा उलहन के पजरा, ओकरो तऽ बेटी के बेइज्जत केली तू रे। चुप पहिले, दिमाग कान ने, चुप सुन के चुप। ओकरो के घर सीख लेने रहो, बुझली? 2 महीना से एकटा बैठ बैठ के खाइत रहो। लोक के केहन केहन लोग गेलै एला, एकरो के जाल नहि छै, एकरो के सुख मिलल छै। इतना बैठ के कमेला, अनकर कमेला मिलै छै, खौब के 3 टाइम खाइ छै, माछ मांस के एना एना फुसिया फुसिया खाइ छौ। तोर दिमाग नाम के चीजे ने छौ। ओकरो के पठा देली तऽ अपनो हम जेबै। बेटी तू जमा जेबही, तू तऽ तोहर घर छौ ई। फेर कानै छै, चुप। की कहते हमर जमा जे हमरा लिए? ओकरा तोर दिमाग नहि छौ। केहन केहन लोग गेलै एलै, हाँ, आ तोरा कथी कहै छै जे ओकरा नहि होइ छै जाल एकटा बैठ के खाय लए, ओकरा नीक लगै छै, नीक नीक चटगर चटगर चीज आ खाय दिन दै छी। ओकरा एहन भेलै रे, एलै हमर भेंट कर हमर बेटी आ जमा तऽ एलै। भेंट करै छै एक दिन की 2 महीना? एहन समय में जे तू पटेली अखन जे पर पुलिस का कतौ ने पर पुलिस करतै। तोरे जाबर तोरे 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 हेतौ ओ, जो अपन जानते ओ। कोना लोग घेर देते रे, घेर दै छै, तोरे टा डर होइ छौ ओते। बड़ मारि मार। अपन जेतै, तोरा ओहिसँ कोन मतलब छौ? हे तू कान नहि माय, बुझली ना? जो बुझली ना, जो भनसा भात करिए, काम धंधा करिए, बुझली ना? कान नहि तू, जो कने रोटी बना, हमरा भूख लगल छै। 2 महीना से हमर बेटी चाले। हाँ, आब ही रोग सोग तू पेटकुनिया धए दे, धरल लाइट दे, बेटी के बुझली ना? मान सम्मान दे दे। देखी नाटक जे करै छै, नाटक नाटक करै छै ठेना। की कह दे हमरा बेटी के जामे आगो तोरा ब्याह तोहर घर से निकालि देलको एहन समय में, आब कहियो हमरा दुआरि पर नहीं आबऽ देतै, हमरा बेटी के नहीं आबऽ देतै। नमस्कार, ई हैप्पी मैथिली के अखनी अहाँ सबके नीक लगैया तऽ सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, लाल बटन के दाबे ला कोई नहीं भूलब, दाबे टा करब। बहुत धन्यवाद, नमस्कार।